नमस्ते, नमस्कार एंड सलाम। हंसी के खजाना कार्यक्रम प्रेमी वीएसपी के जोक्स में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। दर्शक लोकनि, जब हमर ई कार्यक्रम अपने सबके नीक लगैया तऽ please welcome Janakpur YouTube channel के अपने सब सब्सक्राइब करी आ हमर प्रत्येक वीडियो के लाइक, कमेंट आ शेयर करी, ताकि बेसी से बेसी लोग देख सके आ अपने लग सेहो वीडियो आसानी से पहुंच जाए। बेस तऽ शुरू करै छी आइ के कार्यक्रम प्रेमी वीएस पी के जोक्स। कहै छै, भेलो कमजोर सनम हम अहाँके बेवफाईसँ, भेलो कमजोर सनम हम अहाँके बेवफाईसँ, उड़ीसो खींच कऽ लऽ जाइए घरक केबारीसँ। कोई आशिक कहैए तऽ कोई दीवाना कहैए, कोई आशिक कहैए तऽ कोई दीवाना कहैए, जब लगबै छी फोन अहाँके अपन बारीसँ, जब लगबै छी फोन अहाँके अपन बारीसँ। एकटा कविता जेकर शीर्षक छै शायरी सुना कऽ छोड़ब। छोटका से लऽ कऽ बड़का तक के बोलती बंद करा कऽ छोड़ब, छोटका से लऽ कऽ बड़का तक के बोलती बंद करा कऽ छोड़ब, संपूर्ण स्टाफ के चमचा बना कऽ छोड़ब। अहाँ कहै छियै जे एतऽ एक्स्ट्रा कमाइ नहि छै, अहाँ कहै छियै जे एतऽ एक्स्ट्रा कमाइ नहि छै, पहिले आबऽ तऽ दिअ हमरा, रास्ता बना कऽ छोड़ब, पहिले आबऽ तऽ दिअ हमरा, रास्ता बना कऽ छोड़ब। ओना तऽ सरकारी ड्रेस में लगै छी भोला भाला सन, ओना तऽ सरकारी ड्रेस में लगै छी भोला भाला सन, मुदा एहि देश के कांचे चिबा कऽ छोड़ब, मुदा एहि देश के कांचे चिबा कऽ छोड़ब। हेलनाइ सीख लिअ समय के संग संग, हेलनाइ सीख लिअ समय के संग संग, नहि तऽ बीच समुंदर में अहाँ के डुबा कऽ छोड़ब, बीच समुंदर में अहाँ के डुबा कऽ छोड़ब। देखते भागि जाओ शायर जी के, देखते भागि जाओ शायर जी के, कहीं पकड़ लेली तऽ शायरी सुना कऽ छोड़ब, कहीं पकड़ लेली तऽ शायरी सुना कऽ छोड़ब। आकाश मात्रे नहि, एकटा चांद सेहो रहै छै ऊपर, आकाश मात्रे नहि, एकटा चांद सेहो रहै छै ऊपर, भूलो कऽ कोई नहि पत्थर फेकल जाय। अपन पहिचान मेटाबऽ लेल कहल जाइ छै, अपन पहिचान मेटाबऽ लेल कहल जाइ छै, कहि दियौ ओकरा जे पहिने अपन पहिचान बनावल जाय, पहिने अपन पहिचान बनावल जाय। एक बेर पीके के मन खराब भऽ गेलै तऽ गेलै डॉक्टर लग जचाबऽ लेल। तऽ डॉक्टर साहब पीके के सब जाँच उच केलकै। जाँच उच केला के बाद में दवाई लिख देलकै, कहलकै जे ई दवाई टाइम टाइम में खायब, अहाँके सब ठीक भऽ जायत। तऽ पीके डॉक्टर साहब से पूछै छै, कहै छै डॉक्टर साहब यौ हम ठीक तऽ भऽ जेबै ने? तऽ डॉक्टर साहब कहलकै किएक नहि ठीक होबै, दवाई लिख देली तऽ ठीक भऽ जेबै ने? तऽ पीके कहै छै यौ डॉक्टर साहब यौ कतेक डॉक्टर सब कहाँ ने इलाज करै छै टाइफाइड के आ बीमारी मरि जाइ छै मलेरिया से। तऽ डॉक्टर साहब कहै छै यौ जी कहीं के यौ हम तेहन फोकटिया डॉक्टर नहि छी यौ, हम जब इलाज करबै मलेरिया के तऽ लोक मलेरिये से मरतै, टाइफाइड से नहि। पी के सब दिन से बदमाश। एक दिना मास्टर साहब कहलकै जे ए बी सी डी सुना। तब पी के कहलकै ए बी सी डी। तब मास्टर साहब कहै छै और सुना। तब पी के कहै छै और सब ठीक, अहाँ अपन सुनाउ। एक दिना पीके के बेटा सीके के पूछलिए जे 1 से लऽ कऽ 10 तक के गिनती सुना। तऽ ओकर बेटा कहै छै 1 2 3 4 5 7 8 9 10। हम कहलिए अरे आ बीच में से ई 6 कतऽ गेलै? तऽ ओकर बेटा कहै छै 6 मरि गेलै। हम कहलिए अरे मरि केना गेलै 6? आँय तू केना बुझलही जे 6 मरि गेलै? तऽ ओकर बेटा कहै छै आइ समाचार में सुनलियै या कहै छलै जे कोरोना से 6 के मृत्यु। कहै छै हम भ्रम में छली जे अखनो नटखट बेवफा छै ओ, हम भ्रम में छली जे अखनो नटखट बेवफा छै ओ, मुदा आब जाकऽ बुझलियै जे शादी शुदा छै ओ, मुदा आब जाकऽ बुझलियै जे शादी शुदा छै ओ। जेकरा अहाँ प्रेम करै छी समय आबऽ दियौ तऽ पछतायब, जेकरा अहाँ प्रेम करै छी, समय आबऽ दियौ तऽ पछतायब। रिएक्शन एहन करत जेना डेट एक्सपायर दवाइ छै ओ। रिएक्शन एहन करत जेना डेट एक्सपायर दवाइ छै ओ। रिपोर्ट लिखाबऽ जेकर गेलियै हम थाना, रिपोर्ट लिखाबऽ जेकर गेलियै हम थाना, तब देखलियै जे असल मे ओकरे पिता छै ओ। तब देखलियै जे असल मे ओकरे पिता छै ओ। खूब विश्वास कऽ कऽ घर के जेकरा देलियै हम चाभी, सब माल लऽ कऽ बेपत्ता छै ओ। सब माल लऽ कऽ बेपत्ता छै ओ। कहलक पुछला पर हाल खबर अपन माय बाबू के, कहलक पुछला पर हाल खबर अपन माय बाबू के, भोगऽ पड़तै लम्बे एहन सजा छै ओ। भोगऽ पड़तै लम्बे एहन सजा छै ओ। बेस, तऽ आइ के लेल कार्यक्रम प्रेमी भेष पीके जोक से एतबे। पुनः दोसर एपिसोड के संग अपने सबके बीच में आबि रहल छी। अपने सब देखैत रही कार्यक्रम प्रेमी भेष पीके जोक्स। आ हाँ, जब चैनल के अपने सब सब्सक्राइब नहीं केने छी तऽ प्लीज एखने welcome Janakpur YouTube channel के अपने सब सब्सक्राइब करी आ हमर प्रत्येक वीडियो के लाइक, कमेंट आ शेयर करी, ताकि बेसी से बेसी लोग देख सके। बेस, तऽ देखैत रही। जय मिथिला, जय मैथिल। नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल welcome Janakpur के अपने सब लाइक, कमेंट, शेयर आ सब्सक्राइब जरूर करी आ हाँ, साइड के बेल आइकन दबाबऽ लेल सेहो नहि बिसरी।